हमारे चैनल गामक लाल को जरूर सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाएं ताकि नया नया वीडियो आप तक डायरेक्ट पहुंचे। धन्यवाद। दू बहिन तऽ अहिरो बहिन तऽ ई चीज भजरा बाप के ठेका के बही खानदानी आते छै। अहिरो बहिन बहिन नहीं तऽ दूरबा ही ढेका के भर गेले है। अच्छा सरकार। हाँ हाँ। अहाँ सब बराती के उछल नहीं करियो। दूरबा ही नहीं जा कि ओ मिथिला अहिरो बहिरो मिथिला के दूरबा ही की भेल रो पागला ले बहिन तऽ रोबिन चौपाल जी पंडित जी के 5 पर 51 रुपया जाओ जाओ। दूरबा ही नहीं। ए बाप रे बाप, भऽ गेल, भऽ गेल। नहि कुछ कहियौ। मिथिला देश के यह व्यवहार सब छै। अच्छा सुनू, पहले हमरा से बात करू। अपने हाँ। अपने के छी, अपने के छी? ओ हम दुल्हा सरकार के दूरबा ही ठेका नहीं तऽ केम्हर गेले हे? ढेका खोल दियौ, ढेका खोल दियौ कंचन जी, ढेका खोल दियौ, इज्जत करियौ बराती के। ओ खोल देते कि खोल खोल देते बहिन जा। अच्छा सरकार। हाँ हाँ। छोड़ दे हमका, भुरकर बतिया दो हमरा यार। अपने के छी सरकार? ओ हम दुल्हा सरकार के कुल गुरु छियै। अहाँ छियै? अहिरो बहि तऽ तो छै। हमरा दुल्हा के दादा है तो। ओ गुरु वशिष्ठ जी हमरे नाम अछि। ए नाम मुँह का कान बुझ। अहिरो बहि। हाँ बाजू सरकार। ओ गुरु बस दूर बहि ढेका नहीं तऽ हाँ बाप पर दूर बहि तो सब हंसै छै, हा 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 करै छै बहि नहीं तऽ। अपने दुल्हा सरकार के कुल गुरु। हाँ हाँ। तो सरकार हमरा मिथिला के नियम है 4 बजे बाराती दरवाजा लगे है। हाँ हाँ। अपने तो लेट कत लगा दिलिए। ओ हमरा लोकन के तो देरी से भेले। हाँ हाँ। कोनो साधारण बाराती नहीं छै। ए, कौन वीआईपी बाराती? अरे भाई सबटा बाराती झलकै छै। भुइये पर ओंघरायल है सब की। ओ बाराती साजा धाजा में हमरा लोकन के समय लगले। कथी सब ले ली अहाँ के समय लागल अयोध्या में? ओ बाराती में कोन कोन सवारी सब आयल अछि? अच्छा। से अहाँ लोकन सबके पता है कि नहीं? हमरा लोकन के नहीं है पता। ओ 20 कोटि है मतंग। अच्छा। मतंग नाम छै हाथी के। एको गो हाथी नहीं देखलिए सयादपुर में। भोर भाई सबटा मालिशा पोखर के आस पास में गाछी में बान्हल छै। ओ मजिलसा पोखर पर? हाँ, हाँ। ओ हीरो भाई तोरा आश्चर्य बुझाइ छौ। अच्छा। आ 30 कोटि है तुरंग। अच्छा। तुरंग नाम छै घोड़ा के। एकोटा घोड़ा नहीं है। रोड भाई ई भाई खाली ढेके पर ध्यान छै।